घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है उसका घर घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है उसका घर। ये चोरापट्टी वाले, चोरापट्टी वाले। हाँ। की करै छियै? ये हम उसरी उसरी पिटलिए हन से भूसा सबके समेट के रख रहल छियै। कहलहुँ फुर्सत में छी अखन? फुर्सत में हाँ, किया कोनो काज छलै हन किया? काज छलै ना, कनि चल भाई। कतऽ? अरे उएह हमर गहूँम छै लागल, तऽ गहूँमके कनि काटि दैतियै, बढ़िआँ रहितै। जे बोनि होइतै उचित, हम बोनि दऽ दैतहुँ, बुझलहुँ? बोनिमे लट्टा पट्टी नहि। कते गहूँम छै काटऽ के? अरे 1 बीघा काटू, 2 बीघा काटू, जते अहाँके सकरता हुए ओते अहाँ काटि सकै छी। अच्छा ठीक छै, लेकिन हमर घरवला अखन नहि छथिन, ओ नारियल बेचऽ गेल छथिन। ओ अबै छथिन तऽ हुनकासँ पूछि कऽ आ तब हिनका कहबै हम। बुझ, आब कखन अहाँके घरवलाके थारीमे से नारियल सधतै आ कखन एतै आ कखन अहाँ जेबै काटै लए गहूँम? आँय, तबे तऽ देखै छियै पछवा बढ़ि रहल अइ, खनखना रहल अइ गहूँम। आँय, गहूँम खनखना जेतै, शीश टूटि टूटि के खेतीमे गिर जेतै, फेर ओकरा समटनाहर कोइ रहतै? ताहिके चलते कनि चलितहुँ तऽ अहाँ काटि दैतियै। अरे दुनिया चलै है जतऽ 12 गो बोझ में एगो बोझ दे है, दे है कि नहीं? हाँ। अरे अहाँ कहबै तऽ हम 12 गो में 2 गो अहाँके दऽ देब। 12 गो बोझ में 2 गो बोझ? हाँ हाँ हाँ, चल भाई चलो। हाँ बात तऽ ठीक छै, लेकिन एक बेर पूछि लेली तऽ अपन श्याँ से तऽ नीक रहतै। अरे छोड़ू ना, अरे श्याँ कोनो बुझत नहि, से कतऽ गेलै? कामे पर गेल हेतै। आँय, कोनो यहाँ फ्री में बैसै लए ओतऽ जेबै यै? से तऽ ठीक है, लेकिन अखने जाय पड़तै तऽ। हाँ तऽ चलू ना, आउ ना, इएह साइकिल पर बैस जाब। आउ। साइकिल पर? हाँ हाँ। तऽ हम केना छोट साइकिल पर बैस सकबै? अरे बैसू ना, एक बेर धक्का मारि देबै आ कूदि के अहाँ बैस जाब। की हेतै? कोनो गड़बड़ी थोड़बे हेतै? एके बित्ता के साइकिल छै पर कूदि के हम केना बैस रहबै? ओह, अहूँ जे छी ने झंझटिया आदमी छी। अच्छा ठीक है, चल तैयार छी, चलो। अहाँ चलू, बैसू चरापट वाली। केना होतै बैसल हमरा एहि पर? अहाँ बैसू तऽ। अहूँ जे छी ने हाँ। जा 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 जा। बुझ बुझ। कहै छलियै हमरा नहि होतै बैठल। ये कते मोटा गेलू आँय? हम मोटा गेली कि साइकिल छोट छै? है, साइकिल हमर छोट है तऽ की भऽ गेलै? की क्लियर है ने ये? साइकिल क्लियर छै, 80 टाका साइकिल मिलतै, एकर मतलब कि ओहो पर बैठ के लोग चलि जेतै। अच्छा तऽ कोई बात नहीं, अहाँ बुलैत बुलैत जेबै तऽ हमहूँ बुलते जेबै। हाँ। अरे हप गप करते करते समय पास भऽ जेतै, रास्ता कखन बीतलै कोनो ठिकाना नहि रहत। हाँ, चलू। ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन हम बोनि खेते में लऽ लेबै, ई नहि। अरे यहाँ ओहि लए नहि घबराउ, खेते में यहाँ के बोनि दऽ देब, बुझलहुँ? खाली बान्हि के बोझा आ इकट्ठा कऽ दै के। ठीक। हाँ। अरे तोरी के, ई चूनालाल के संगे झूनालाल के बहू कहाँ जा रहल छै? झूनालाल तऽ कहै छलै बोलू हमर बहू बस सतरवर्ती है, फिर जा कहाँ रहल है? अच्छा आइए हम झूनालाल के कहै छियै जे कहाँ गेलो तोहर बहू। राम जी के इच्छा से आ पूरा नारियल बिक गेल। आइ आइ तब जाइ छी घर पर, खायब प्रेम से मुर्गा भात सब खूब खायब। आइ तते बिक गेलै से हमहूँ आइ खुश छियै। कहाँ छियै? चा छेबो नहि करै कमरू, कहाँ गेलियै? घरो पर नहि छै, नहि बथान पर छै, कम्हर गेलै से नहि छै। इहो बिछौना पर नहि छै, कम्हर गेलै से नहि के ककरोसँ पूछऽ पड़त हमरा। चलो आइ हमरा कनिया के देखली। झुनालाल भैया? हाँ। अरे झुनालाल भैया, हम तो तोरा लगन आवे छलियो आ रह गेला कनिया के बात। हाँ। हाँ? तू ओहि दिन की कहलह छल, याद ह? है हैं? की? ते की कहलह छल? हमर कनिया घर से निकलबो न करे कतो, हमर कनिया सती सावित्री हे। आइ जे देखली ह, हाँ। ओ चुनालाल के संगे जे साइकिल में बैठ के रंगरौली करे, हाँ। त कहै छ आब कनिया कतऽ गेल? मतलब जान के अनजान बनै छ, भेज देला कनिया के तू चुनालाल के संगे। हम कहाँ भेज देलिए? हँ। हैं? हम तऽ घर पर गेलिए तऽ अखन तो नहि देखलिए। त कनिया गेला चुनालाल के संगे साइकिल पर बैठ के रंगरोलिया करैत होतो और कथी करैत होतो चुनालाल के संगे हाँ हाँ कहे ओ कतौ उ छै कमर देखली तू ओ बथान जहाँ बाथरूम करे गेल छलियै ने हाँ। तऽ गाछी तरफ देखलियै छल हम चलि जाइ छी नारियल बेचै लए मौगी तऽ के दोसर साथ टंडौली करैया दोसर साथे टंडौली करैत रहैया फ्री भऽ जाइया अपन बाप रे बाप मिलत तहन तकरा हम तब पाँती पाँती दागि देबै ओकरा हम आ टंडौरी करनाइ निकालि देबै हम ओकरा सब दोसर साथे चुनाइ हाँ चल कनि हमरा देखा दिहे तू ओकरा तऽ बैठ नमरा देबै हम जकरा साथे हेतै से भगवान जाने तू ओकरा नमरबह कि तोरा ऊ चल नमरे ना तऽ तू के कने नमरे? हमरा हाँ, देखा चल ना दिहे। हमरा जाए में की दिक्कत ओकरा हम छै छोड़बै थोड़े उठा उठा पटकबै ओकरा नजर के सामने जिगर के पास ओ नजर के सामने जिगर के पास कोई रहता है ओहो तुम ओहो तुम मालिक आय ई बियाह किया नहि कर ले छथिन धुर बियाह कऽ कऽ की हेतै आँय, की हेतै बियाह तियाह छोड़ू ने ई सब झंझट हमरा सबके बेकारे लए बियाह कऽ लेब आ कनियाके देखभाल करे पड़त खेबा खर्चा जोड़े पड़त ओहिसे हम भागले रहै छी बुझलहुँ कि नहि चोरा पकड़ा हम चाहै छी जनैते एखन छी फ्री फायर तनैते हमेशा रही फ्री फायर लेकिन कते दिन एना दोसर के घर वाले के देख के अपन दिन काटथिन अरे की करबै की करबै अहाँ सब आबै छी खेतीमे गहूँम काटै लए या कोनो फसल ले काटै लए तऽ अहेँ सबके देख के हमर मन मानि जाइए हियरा जुड़ा जाइए तऽ आब अहेँ कहियौ बियाह कऽ के कोन फायदा हेतै हिनका ई चालि सब शीशा ठीक लगै छै ई चालि शीशा सब ठीक लगै छै कनिको कहथुन तऽ अरे कहाँ लोक जन बनिहार कर रहल छै हिनका खेत में कि इएह देखबै अबै छै कि हमरा मालिक देखत बात है कि आइ काल्हि के कनियो मनियो सब बुझलियै चौरा पाटी वाले देखियौ हम कोनो गप बाजब तऽ हम खोलि के बाजब एक जगह आराम से बैठथुन ना किया हमरा पीछे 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 नेंगरा लगौने घूमै छथिन देखियौ अबूह जकाँ हम जे आड़ि पर बैठल रहितहुँ या कोयला कौआ काठी जकाँ ताहिसँ तऽ बढ़िआँ है अहूँके संग दऽ दै छी हप गपमे आ गप्पे गप्पेमे देखियौ दू पाँच अहाँ काटि दै छियै तऽ कखनो पता चलै आ दू पाँच कखन कटलियै अरे तोरी बहिनी हमर मौगी तऽ भाई के चुना लाल साथे छै आब एकरा देखी तू एकरा भाई के कन्ना हम देह हाथ फोड़ै छी एकरा अच्छा देखै छियै हम। पूरा फोड़ फाड़ि देबै देह हाथ के देह हाथ फोड़बह केना ना ना सामान देबह तब ना फोड़बह ले तू राख तू हाँ देखै छियै याद केना पाइ फोड़ै कौड़ी छै ठीक है जा ना देखै छियै यहाँ से जाइ छियै कि आइ एकरा तो हम एकरा बुझेतै मोगिया के ऐ मोगिया ऐ मोगिया सुनै नहि छी तू अहाँ चुना लाल साथे किया नहीं तू बेठुन ला संगे गहूम काटै लए गहूम काटे छै हाय, हाय। एकरा साथे कोई जोन आबै छै ते लफुआ छै से हाय झूनालाल हाय, ए, बेसी मुँह बात सम्हारि नहीं के जा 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 मुँह सम्हारि के बादल कर तू नहि बाजै कर। अनसन ने बाज हमरा खेत में आबि के अनसन बाजू रे अनसन नहि बाजू रे लफुआ किया झगड़ा करै छियै तो तो मना केने छलियो देखियो चौरापति वाली समझा लिए से तो मना केने छलियो घर में बैस के खो गहूम काटै एक अरिया हम नारियल बेच के लू 500 के अरे तो तो मना केने छलियो नारियल बेच के ला नारियल बेच ला जो ना तू ओतऽ की करे ला आइला? तू जो ने भाई जो ना यै, बतिया ने रे झगड़ा किया करै छियै हमरा मन तो बता दी ना तो हमरा की कहै छै तो तोरा तोरे करबो लफुआ लफंदा नहीं तने सुनो ने बात ओना नहीं सुनता सीधा नल्ली पकड़ला नल्ली बुझला ने ये बाते छै ये बौआ, ये ई केना कहै छै कथी कहै तोरा छै तऽ मोन तऽ होइए जा, जा, जा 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 रे जा हाय हाय झुनालाल देख मार देबो मार देबो हो जा तू की होइ छै किया मारपीट करै छै देखियो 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 ये देखियो चौरापति वाली पकड़ पकड़ ये भाई ये लड़ा देलकै ये छोड़बियौ ने ये हाय झुनालाल तोरा घर घर जाइ छियै होय दियौ घर वाली कम की करिए की केली बहुते की केली ये रे बोइन पर मांगलिए बोइन पर अहाँ किया बोइन चाहै छी रौ कहल अहाँके ये के कथी कहल जे हाथ लड़ै छियै कथी के कथी कहल अहाँके मना केने छलहुँ नहि नहि आबै ले अरे मना केने छै तऽ कामे करैली ना कथी भऽ गेलै पेट गोटैए अहाँके सब गेलियै अरे कहला गेलखिन मालिक तऽ चलि गेलै गहुम मालिक के आलू आके देखथिन मे ए ए रोड पर राखे छे फेर देख मालिक मालिक तो एहन मालिक के रोड पर राखे छे रे उजलवा देबो घर के तोरे उजलवा भाई चुनाव के की तोरे मालिक छोड़ देथुन खेते पर रहतो घुरियाल रहे तोरे दुनिया घुमै छी किया हम लड़ाई करै छी अहाँके कहऽ के मतलब की देख है तोर बापे सब हमरा ओतऽ खटल हो बालुआ हमर खटल हो रे बेसी बाजला तऽ दू थोपी घी देबो तोरा दू थोपी खींच देबो देखी देखिए की बुझै छी रे? देखिए बड़ छोट नहि बुझै एकर छोड़ि देथुन हम ना। मधुआ बुझो बड़ छोट देखिए देखिए चाइले ने नीक छौ, हटि जाओ ना छुछे पटवा। चाय छोड़े। हमरा हमरा नहि हटि के पटवा। हमरा कनिया लग से सटि नहि सकै किछु से चलू ये चलू। गहूम कटल छल किया तऽ तमसा गेलियै यहाँ नहि हमरा काटै के एहन नहि हमरा कमाइ के हाँ तऽ लऽ जाओ लऽ जाओ फ्री में नहि ककरो कटाबै छै रे गहूम रे फ्री में नहि कटबै छियै फ्री रे में? कोइ जकरा देबै से काटि देतै धान कहाँ आबै छौ रे चलू देखै छौ ना झेल रहल छौ कहाँ आबै छौ हाँ चलू ना अहाँके मन है कि हम घरमे बैठल रहब, चलू। चलू घरमे रहबै से चलू चलू बुझियौ बुझियौ सब्सक्राइबर बाबू कुछ केलियै आँय ओकरा कनियाके कुछ कहबो कैल कहबो कहलियै आ से देखियौ ताहि खातिर देखियौ तऽ बिना मतलबके आयल हमरासँ झगड़ा झाँटी कऽ लेलक आँय अरे खेतीमे आयल है हप गप नहि करबै अकेला बेचारी कते काल काटतै ताहिके चलते हप गप करै छलियै आ से देखियौ गलते ओकर घरवला सोचि लेलकै आ मारा पीटी कऽ लेलक हमरासँ एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।